पागल बनबै छौ गे रानी पागल बनबै छौ तोहर होठ के लाली रानी पागल बनबै छौ। पागल के के पागल बनबै हियो? केकरा कहलिए पागल? नहीं, गीत के। हम छियै पागल? नहीं नहीं, अहाँ के नहीं कहली, गीत सुन के। पागली गे पागल कहैया जवाना। से ए, बात तो सही है। हमर गीत केहन लगलै कहू ना? आब आज में लगतै? दम है कि नहीं? की जाने गेली, हम नहीं बुझै छी उ बात सब, दम है कि नहीं है। ये। खाली हमर जाके गाओ, हमरा सामने नहीं गाओ, काम करे दू। कनी हंस के कहू, कनी सैट के कहू। आय अहाँ पागल छियै? आय फेर पागल मत बोलो पगली। काम करबै से नहीं होते आ खाली गीत गा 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 के खाली छिछियाइत देखियो ना रहै छी। एकटा एहन ने गीत गोबै मार्केट में फैला देबै हम अपन गीत। अहाँ के तऽ गीत छी कि भाई रस्सी से फैला देबै। एगो गीत नहि सुनने छियै? कोन? गे जान गे जहान तू जान दो दे जान के, से वाला। तो दऽ दू ना तऽ जान, दोसर के गीत सुना के कैला जान लै छियै से कहू तऽ? अहाँ के गीत से हम पूरा परेशान भऽ गेल। परेशान भऽ छी तऽ घर में कथी कहै छियै काम कर। कनिया? है कथी लो ना धगले छियै? ये बड़की भौजी लगबू जोगार, अब नहीं रहबै हम कुमार। हाँ ये तो बियाह तो कर देने छी त आब कथी? भौजी हमर आवाज में दम है कि नहीं? बड़ नीक ये, कते सुंदर अहाँ गाबै छी। देखै छियै ओइ के अलावा कोनो काज करे है? खाली दिन भर खाली ओतने पोपट जगह गीत गाबित रहे। यौ ओतने कै लगाबै छी, ओइसे सुंदर सुंदर गाबै त और नीक, तब ना अहाँके बुझत। अहाँ त आरो ओकर मन बढ़बै छी। देखै छियै भौजी ई हमर कला बुझबे ने करे, एकरा बुझबते बुझबते हम अपने परेशान भऽ गेल बुझि छियै। जेतै ये, बुझि जेतै एक दिन आइए। आबै छी बुलि के ताले चौक दिसन से। हाँ जाओ ना, ओतने कामे है अहाँके, कला नहीं बुझै है। कला सुनते सुनते मुँह काला भऽ गेलै से नहीं देखने। आइए दीदी अहूँ तऽ आरो ओकरा सीख के बचरबै छियै। कैसेट बनाबै ला हमरा मारि के ने कहि ला मोगी ढवाला ढवाला, हम कैसेट बनेबै अपन गीत एल्बम निकालबै, कतऽ से लेबै? हम घर भेज दो। अहीं से ढौआ मांगैया तऽ नहि कमाए आइए ने आ ढौआ आ छोड़ू ने ई छै, आब ओकरा पास एहन कला है गीत गाबै के तऽ छोड़। ये दीदी उ कला है, उ बला है, सुनै छी तऽ कान में झड़ पड़े है। तो गाबै वाला के कनी नीक होय है ना, एकर तऽ कौआ जकाँ क्या क्या होइत रहे। ले छोड़, कहलिए कि अथी दे ना सलाइरिन छ। हाँ हम मिस्त्री छियै से। नहीं वे कॉल बिगड़ गेल छलै। नहीं हमरा लग सलाइरिन तलाइरिन नहीं है, नहीं ठीक है, है। हम जाइ छियै। तो एक तो ये दिमाग खराब करने परेशान आ सब आके खाली ओकरा सिक्का पर चना के झाड़ पर चढ़बैत रहे। कैला बजेलिया? कैले बजलियै अहाँके नहि था यऽ? नहि। श्रृंगारके सामान सब किनै लए तऽ अहाँ कहै छलियै जे श्रृंगारमे अहाँ बहुते अच्छा लगै छै तऽ घटि गेलै यऽ। सबसँ निमन कथी होतै से कहि दिया? कथी? 1 किलो सिन्दूर लऽ लिअ आ बजरंग बली जकाँ भरि मुँह लगा लिअ। रुसि गेलियै? सिन्दूर सिन्दूर को मुँह मे असलकै मांग मे लगाबै। डार्लिंग मजाक के लिए। ए तऽ हमहूँ कहै छलियै मजाके करै। चलब ने कीन देब ने। हैं? अहाँ लग पैसा सठि गेल? 60 गेल रहे, अहाँ ओहि दिन देने छलियै। हाँ 25 60 गेलै। देखियौ पैसा के कमाई के टेक्निक होबऽ चाही की अहाँके टेक्निक सिखा रहल छी, अहाँ सिखबे नहि करै छी। कोन टेक्निक सिखेबै तऽ ने सिखबै। अरे सीख के जे पैसा रोड पर है की रोड पर। तऽ चल ने हंसू के लऽ लेबै रोड पर है तऽ। अकील हुआ चाही पगली अकील। दिमाग होबाक चाही। हाँ। आइयो एकटा बात कहू तऽ। कहू ने। अहाँ कमाबे नहि करै छियै तऽ अहाँके पासमे तऽ ढौआ आबैया कतऽसँ? अरे ढौआ तऽ है अपना छिटल है, दिमाग इस्तेमाल करऽ पड़े। पागल करे पगली लगा के फेयर लबली। दिमाग लगा हम केहन बड़का अभी ही ना। सिंगर बनबै। आ एकरा हम तेहन हमरा बहका जकरा तर दै छी, अहाँ तर कनि देबऽ support तऽ करू। ढुका रहबै। होतै होतै। बिल्कुल। गोरकी पतर की गे। आ, की बात? मस्त। आवाज तऽ धांसुर छ तोरा हो। हाँ, बचपने तऽ सिंगर बने के छियै। बनेला। गीत गबह तऽ एकटा। गीत? हाँ? गे छोरी तोहर दिल हो कि परसादी घुमै छी बाटैत गे। वाह, वाह, वाह। बहुत सुंदर आवाज है हाँ। अहाँके। हाँ। देखा। हाँ। ए नहीं सुना। हाँ। तोहर आवाज हते हन ना। हाँ। रास्ता पेरा चलैत आदमी गीत सुनते त फेंट भ जेतै। लेकिन तोरा मेहनत करऽ पड़तौ। कथी करऽ पड़तै? मेहनत करला पूरा बिल्कुल तैयार छियै। आवाज कते निमन लगे। हाँ बहुत कोयली के जेना कू कू बोले। कुकू आवाज हतो। एक बेर आरो कह प्रसादी वाला गीत। हाँ एक बेर और सुना आ दे देख। ना। बेछड़ी तोहर दिल हो की परसादी घुमै छी बाटैत गे। वाह सुपर। एकरा आवाज से अहाँके केहन बुझायल? हमरा तऽ बहुत निमन लगल ओकर आवाज। ओकर निमन लगल? आवाज में एते दम है हाँ। मत पूछू। कहियो ना जब पागल भऽ जायब अहाँके आवाज में। हाँ एकर आवाज एते मीठ है जकर आवाज में हम तऽ लगै छै पागल भऽ रहल छी। पागल। हाँ। खतरा खतरा। पागल सुनो नहीं आबे। सुनो भाई, हम एकटा म्यूजिक डायरेक्टर छी। म्यूजिक डायरेक्टर? हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। म्यूजिक अरेंज करै छियै आ जतेक भी गाम घर के सिंगर सब रहे है हाँ। तकरा आगा लेवल पर पहुंचाबै छी। हमरा आइ के ट्रैक बना दे ना। तोरा ट्रैक की सबटा चीज फ्रैक ट्रैक सब चीज बना देबा। हाँ। जनकपुर घुमा देबी से वाला के। बिल्कुल बिल्कुल। लेकिन एगो बात कहै छी, हाँ। तो यदि गीत में आबि जबह ना, हाँ। केहन केहन के छुट्टी भऽ जेतै। छुट्टी? आ तोहर मॉडल रहतै ई। मॉडल? हीरोइन। तब तो मजा दुनू लगतै। दुनू गोटा एना के एना ठाढ़ होता। या सुपर जोड़ी मिले है। हाँ। हे एल्बम के नाम रखबे कथी? अपने नेरी बहु बनेरी। हिट भऽ जेतै। एकटा हमरा डाउट लगे। कथी? ई कतका मॉडल छ? ये हाँ। ये अपने देसी खाटी है। देसी खाटी? हाँ। तब तो चलते। हाँ सुना। हाँ। लेकिन सिंगर बने के लागी आदमी के बहुते मेहनत करऽ पड़े है, खर्चा करऽ पड़े, लगानी लगबऽ पड़े है। कते खर्चा करे पड़ता है? तोरा छ अखन मिला जुला के तो भाई जका छ। हाँ। तो मिला जुला के 1.5 लाख रुपया दे दे। 1.5 लाख? 1.5 लाख में तोरा हीरोइन रहता एकदम केस के फहराबैत उधियाबैत तू लगले हिट भऽ जेबा। बुझलह ना? एकटा बात बुझाइ छियै? कथी? अहाँ जे हिट भऽ जेबै ने हाँ। तो 1.5 लाख कोन बड़का बात है, 1.5 से ना 3 भऽ जेतै बुझली। एना नहि छू ना, हमरा गुदगुदी लगे। आ, कते नीक लगे है। वाह। छोड़ दियो छोड़ दियो। देखो हाँ। 1.5 लाख रुपया हमरा लागि काय भारी, यू के यू फेंक देबै। कमे ने छ? कमे नहि छै कथी, घर वाली के कहबै गे मौगी ला 1.5 लाख रुपया। जा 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 तू सुना। हाँ। वो पीपर के गाछ जे है पोरताहा गांव में, हाँ। वही ठमन हमारे स्टूडियो है। हाँ, बड़का टा है। तब वही ठमन तू पैसा पैसा ला के तो आबि जी। हाँ। मज एकटा बात कहिया। हाँ। तोर बिचला फटलावा फटक देने थूकबे है। ई गीत गबिते गबिते रियाज पर दांत है साइड भऽ गेल। फट गेलै मका। हमहूँ गीत गबै छी की? स्टूडियो के नाम कथी है? हैं? स्टूडियो के? स्टूडियो के नाम गो गोपा गम गोप रिकॉर्डिंग स्टूडियो। गो गपा गप गोप गोप स्टूडियो बुझलै? गो गोपागम गोप स्टूडियो। हो। हाँ। तू तो कहै छ हमहूँ गीत गबै छी ना। ए, डायरेक्टर। एकटा गीत सुनाबो तब हमरा विश्वास गाबि दिए? हाँ। अरे छोटे से उम्र में लग गया रोग कहते हैं लोग तो मरी जेबा रे। आय हाय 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 डांस करो मॉडल। हाय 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 तू मरी जेबा रे छोटे से उम्र में लग गेलो रोग कहै छौ सब तू मरी जेबा रे। केहन लगलो? गजब। हमरा सबके तऽ गीत अहिना रेंज पर चढ़े के। हमरा ट्रैक बना के रखियो, हम यू के यू पैसा लग के बता मुंह पर फेंक देबो। तू अखने पैसा लगा आब हम सब छियै हैया। होते अइया ने। हाँ जा ना दौड़ का। तो होते जाइ। देखलिए कहन दिमाग इस्तेमाल दिमाग केलिए। के तऽ मानऽ पड़त। हमरा पर फिदा छी कि ओकरा पर? ये अहाँ पर ये सुनू ना। हाँ। आब हमरा ने चानी के सिकरी रिटायर कर दिया आ सोना के बना देब ना। अरे 50,000 अहाँ के भेल 1 लाख हमर भेल। ओतै। कतऽ ये गेलियै ये? ये जरा घर में मरि गेलै। कतऽ गेलियै ये? अब दिन घर छोड़ के बाहरे टंडेली करत रह। कथी में अकेले चिचियाइ छियै? एकटा बात कह के खुशखबरी। कथी खुशखबरी? आब हम पूरा सुपर डुपर स्टार बन जेबै सिंगर। आय एगो हमरा डायरेक्टर म्यूजिक से भेटलियै। डायरेक्टर म्यूजिक से? हाँ वो ट्रैक बना देते हमर। आब पूरा मार्केट में हमर गीत फैलते। तो हम कथी करिए? तू कथी करबी? हम जब बड़का गायक बनबै सुपर डुपर बनबै गाँव देहात में तब ने कोनो स्टेज पर चढ़बै तऽ कहबै हम छी सिंगर पीपी आ हमर सहायता करे वाली हमर घर वाली के नाम भेल फूलो देवी। तब ने कहबै चाहिए कुछ सहयोग करते और घर वाली तब ने अपना घर वाली के कहबै राम। हम कथी सहयोग करी अहाँ के? ई कहली जे कुछ पैसा उसा दू ना। हमरा लग कथी से पैसा आते? गाछी है? पैसा नहीं है। नहीं है पैसा ते। हम आके बियाह में देने रहे मंगलसूत्र से दूध। आयो उ सुहा के निशानी आके केना दऽ दिया? ओकरा बेच के तब ने ट्रैक वाला के गीत गौबै दू न मंगलसूत्र लाइब के। हम नहीं देबै, हमर आखिरी निशानी है घर वाला के। देखी गांव के आदमी और कथी कहता है? हाँ। घर वाली के मंगलसूत्र बेच के पीपी वाला गायक, तब ना दर्द भर कहानी होता है। गे माय गे माय, हम नहीं देबै, हम कहि देलियै हमरा पीत नहि लहरौ। अहाँ के दै पड़त तऽ दै पड़त। नहीं देबै हम। अते सलाम मुझसे कहली। कथी सलाम मुझे? नहीं देबै? ओए फोकट के काम के लागी देबै हम? अहाँ देबै कि नहीं? नहीं देबै। जाइ छै लइए के चलि अबै। कतऽ जाइ छियै? तो अहाँ के कहै छी सलाम मुझसे देला से केना नहि दै छियै? नहीं देबै। वो आके कन के हमरा जेवर नहीं है कुछो घर में। स्टार बन के हमरा सपना एकदम पहिले कराबे हटवा तब छै। कतऽ धेने यो मौगी। हौ भैया ताके जे बेच के दऽ देबै। ये सुनू ना। हाँ, तू नहीं, कहले छी। सुनू, हमरा आब कुछो नहीं है। फेर हमर दिमाग सनकल तऽ फेर खून खराबा भरत घर में। कोन मंगलसूत्र लगाबै यो? नहीं लगाओ, छोड़ू। हमार स्टार बने के सपना है, बन के देखेबै स्टार। अखनी कन छी अहाँ ने, काल्हि के दिन में कहबै स्टार के घर वाली, तब अहाँ सब बुझलियै ने। ये नहीं ल जाउ न, हम अखनो कहि रहल छियै। आब हम तऽ बात सुनबै कम, बेचे के रहबै आब। ये कथी लए कानै छौ कनिया? कथी लए हल्ला होइ छल? दीदी, हाँ। घर में जते गहना जेवर छलै सब लऽ गेलै गायक बनेला। बौआ, हे एकरा कोन ई भूत सवार भऽ गेल छै यार? की जान गेली कोन दुन डायरेक्टर म्यूजिक कथी दुन कहै छलै, भेटल छलै, कहै छलै बड़का स्टार बना देतै। तू एते सहिए करै छ ने तें कपार पर धर नाचै छ, बुझला ना? लेट गेली हौ दादा, हौ दादा, हम की कहबै घर वाली के? सब घर गाना तार गप गपा गप चिड़िया वाला के साग दऽ देलियै। सारे कट्टा ने म्यूजिक बना के देलकै, हमर गीत के प्लेट गेली बर्बाद। तार हमर बड़का सपना छलै सिंगर बने के, त्यो सपना अधूरा भऽ गेलौ। बा आदमी के पुछले गप गपा गप स्टूडियो वाला के कहता है अथी सेहो ने कहे। आ कहलियै लडुआ के चिल्लै छ तऽ कहे सार कोइ ने चिल्लै ओकरा। पाओ मुँह देखबै के लायक नहि रहली घरे बा। केना के बात बुझ, हम जे कहलियै ने उहे करिह तू। से करबै दीदी, आब तबे नहि सुधरब। क्या गेलै? कथी लए कान देले? कथी भेलियै? लुटि गेली, बर्बाद भऽ गेली घर। लुटि गेली? जब पैसा चले सार सब लऽ के भागि गेलै हौ बा। के भागि गेलै? सार गप गपा गप स्टूडियो वाला। गप्पा गप स्टूडियो वाला? सार लडुआ लऽ के भागि गेलै। लडुआ लऽ के भागि गेलै? सब जेवर चलि गेल हमर गहना। तोरा एते दिन से पढ़ल छलौ ये, रुक। बनि गेलियै ने, बनि गेलियै, बनि गेलियै ने। कोन जे पढ़ल छलौ? हमी छोड़ि दै छलियै ने, हमी बेवकूफ छलियै दीदी। हमी एकर इज्जत करै छली ताहि दुआरे कुछो नहि कहै छली। ई पूरा घर के ई हमरा बर्बाद कर देलकै दीदी, कथी कहै छियै? भूत सवार छल ने, भूत उतरि गेल। हाँ बजी, सूत के भूत उतरि गेल आब। तऽ उतरि गेल तऽ कनियो जे बुझतियै तखनी गहना नहि ने बेचतियै। सार जतऽ भेटतै ततऽ सार के बीचे बीचे फाड़ि देबै हम। बहू जे कहै छल तऽ बहू के बात तीत लागै छल। आ ओकरा फाड़ला से कथी आब हमर सब चीज चलि एतै? हाँ। आँय? दीदी, एकटा बात कह दै छी, गहना गेलै तऽ गेलै, हमरा ओहिसे मतलब नहि है। हाँ। लेकिन ई सोनदुआ के गायक के भूत उतरलै कि नहि उतरलै से पूछू पहिले। उतरल ये कि नहि उतरल? हाँ, उतरि कि गेल। मन पर आया? आइ के बाद तऽ नहि कहबै ने कि हमरा गायक बना के फल्ला बना के है? नहि कहबै। आब कमाइ जाउ, हम कहि देलियै दीदी, अहीं समझाउ। हाँ, अहाँ कमेबै ने दुहे एहन गहना बहुते एतै, बुझलियै? आ घरवाली के बात सुनू कनी जे कहैया। होते बजी, ठीक है, आब ओहन गलती नहि करबै। हाँ, आ घरवाली से माफी मांगू लिअ। माफ कर दू, आब नहि कतहु बेचबै घर में का। तऽ आब हेबे नहि करे कुछो घर में तऽ कथी बेचबै अहाँ? लिअ कनी, हम जाइ छी। आप सुधरि जाओ या आप सुधरि जाओ जे घर बसत। आ तऽ सब बर्बाद कऽ देलियै। अहाँ टेंशन नहि लू, हम बाहर जेबै कमाइ लए तऽ लाबि देबै फेर ने। दूर, अहाँ कथी जेबै कमाइ लए? जे छलै हमर मंगलसूत्र ओ तऽ बुरा देलियै तो। हमर रुसल फुसल कनिया कनि मान जाओ ना ये। फेनो गीत के भूत चढ़लै? नहीं, आके मनवे लागी मात्रे गोली। बा तो जाओ, आप काम करे ला कहि हाँ, तऽ देली जाइ हम। छी। आब हम नहि सुनबै, जाउ।